अहाँ सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मिथिला बॉय कश्यप में। आइ जे छै से हम अपन दोकान के पीछा के एगो सैलून है जेकर किछु दृश्य अहाँ सबके साथे शेयर करब हम और देखाबऽ जा रहल छी, जेकि बहुत यूनिक सैलून है और ओकर दाढ़ी मोछ बनबै वाला छथि अरुण जेटली जी, जिनकर नाम छनि अरुण। तऽ आइ हुनकासँ अहाँ सबके परिचित कराबै छी। तऽ चलू हुनकर किछु दोकानके छोट छिट दृश्य अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी। तऽ चलू सैलून पर आबिते आबिते हमर एगो हरिपट्टी चौकके मुनचुन भाई छथि, ओ मिल गेला। हुनका बियाह नहि भऽ रहल छै, तऽ अहाँ सब एगो हुनका लेल कनिया देखियौ और हुनकर बियाह करैयौ। तऽ हुनकासँ मुलाकात करबाबै छी अहाँके। ओहो छथि हैया अरुणे जीके दुकान पर बैठल मुनचुन जी, तऽ हुनकर किछु दृश्य और हुनकासँ बातचीत कराबै छी अहाँ सब गोटेके। मुनचुन भाई, तऽ मुनचुन भाई अहाँके बियाह नहि भऽ रहल यऽ? किया नहि होइया यौ? तैयो नहि होइया बियाह अहाँके? तऽ अहाँ बियाहमे दहेजमे की सब लेबै? अपाची लेबै? अपाची चला लेबै अहाँ? एह केना चलेबै यौ? अच्छा कनिया के आगा, कनिया के आगा में बैठेबै कि पीछा में? नहीं पीछा नहीं बैठेबै, आगे में बैठेबै यौ। तऽ फेर कनिया गाड़ी चलेता कि अहाँ? अरे रे रे अहाँ तऽ खेलक खेलाड़ छी यौ। और सब कहियौ मुनचुन जी, की हाल चाल छै? पूजा पाठ भऽ गेलै? पूजा में की सब मंगलियै भगवान से? किछु नहि मंगलियै? आयो तऽ अखने कहै छियै हम भगवान के पूजा पाठ करै छियै, बियाहो नहि होइया, तैयो आब फेर कहै छियै। अच्छा चलू, तऽ अहाँके बियाह एहि बेर भऽ जायत। तऽ अहाँ सबसँ निवेदन अइ कि अहाँ सब हिनका पर ध्यान दियौ और हिनकर बियाह शादी करा दियौ, ताकि हिनका जे शौक मनोरथ छै से पूरा होय, बुझलियै? आउ अहाँ सबके मिलाबै छी अरुण जेटली सँ, जिनकर सैलून छै। एतऽ पर सैलून पर इएह छै सस्ता जुगाड़, देख सकै छियै कते बढ़िआँ से सस्ता जुगाड़ छै। और हिनकर जे चेयर छै ओहि चेयर में टी वी एस के, अपाची के, पल्सर के और बुलेट के सबके सीट कवर लागल छै, देख सकै छियै। हाँ ई एक्टिवा के भऽ गेल, आ पैर राखे वाला स्प्लेंडर के यऽ हैया, देख सकै छियै। और जे छै से हाँ आ ई कवर छै हाँ अपाची के, ई अपाची के छै और ई हीरो होंडा के छै, ई वाला हीरो होंडा के। आ देसी जोगाड़ में देख सकै छियै ई पानि के जगह पर की यूज करै छथिन। और हाँ और ताहिके बाद जे छै से और की सब देखाबू अहाँ। हिनकर अखन तक रेडियो हमसब बजेनाइ छोड़ि देलियै, लेकिन हिनकर रेडियो अखन तक अथी छै हे, सकै छियै रेडियो लगेने छथिन ई दुकान में। और इएह छै। तऽ अरुण जी से अहाँ सबके दू लाइन बात कराबै छी। की हाल चाल अरुण जी? एम्हर देखियौ तऽ की केना दाढ़ी केश बनबै छियै? फिफ्टी सौ छै? फिफ्टी सौ हमरा हमरा हिंदी इंग्लिश नहि बुझाबैया, मैथिली में कहियौ। मैथिली में छै जे रुपैया मिस डॉन, डॉन मिस रुपैया। हाँ जियो। आ माने डॉन मिस रुपैया होइ छै, डॉन रुपैया मिस डॉन। हाँ। मेन चेयरमैन छै हाँ। देश के। अच्छा। जाहिमे सहारा इंडिया इलेक्ट्रीशियन। अच्छा। जाहि दिन से चालू भेल रहे, हाँ। तऽ ओ माने जे छै से रेडियो के दाम ओहिमे जमा भेल रहे। अच्छा। अखन तक वापस नहि भेलैया, तकर बरकरार के लेल फोटो वायरल मिथिला कयल गेल ये। यदि एहि पर जते जानकारी ओहि पर मने से देखने वाला तक के आ देखे वाला तक के एहि पर मने यूट्यूब पर हम प्रचार कर रहल जा रहल छी। चलू ट्राई कर दियो, वीडियो के मने लाइक कर दियो, कमेंट कर दियो, कमेंट कर दियो। अहाँ सब मिथिला मने जे छै मिथिलावासी, मिथिलावासी बेल घंटा देबै। हाँ, आ बेल आइकन के दबा क, हाँ बेल आइकन दबा क, हाँ, आ एकदम नोटिफिकेशन के ऑन कर दियो। नोटिफिकेशन, नोटिफिकेशन होइ छै। हाँ। जे अहाँ सब देख क कॉमेडी की पसंद ये ओहि पर धन्यवाद कहियो, अच्छा जे कहियो अहाँ सबके लेल। तऽ आबू और मिलबै छी अरुण जी के बेटा से, इएह छथि मनु महाराज। तऽ मनु की हाल चाल छै रे? ठीक छै? की केना दाढ़ी केश बनबै छी? केना बनबै छी रे? 20 रुपये। 20 रुपये दाढ़ी आ मोछ सब किछु? सस्ता जुगाड़ छै ने एतऽ पर। तऽ अहाँ सबसँ दरभंगावासी से निवेदन यऽ कि एतऽ आउ, अहाँके 20 रुपैआमे दाढ़ी मोछ केश सब किछु भऽ जायत, बनि जायत। अबियौ आ अरुण जी से भेंट करियौ आ अरुण जी के सैलून के पूरा वायरल कऽ दियौ अहाँ सब मिलकऽ। तऽ मिलै छी अहाँ सबसँ अगिला ब्लॉगमे, तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली।